बाबा दिहले टीकबा से हो रे हम तेजब से हो रे हम तेजब बालमुआ कैसे बालमुआ कैसे तेजब रे छोटी नाना जी हमार जिया डोले। गर्दा उड़िन है घर में। जायो। की? कतऽ जाइ छियै? कतौ जाइ छै तोरा से मतलब आँय? पीछे से टकरा देना तो जरूरी रहै छौ। तऽ मतलब नहि आँय? छै तऽ ओनाहिते अहाँके हम कहलहुँ हँ। कह की बात, कह की? की बात तऽ कतऽ जाइ छै से कहबो ने, हम जाइ कतऽ जाइ छै? चौक चौरा जाइ छै, उठे बैठे जाइ छै, कतऽ जेबै? मतलब उठि खड़ा भेलियै, चलि देलियै चुपे चुपे ने। तऽ की करियौ? तोरा धूप अगरबत्ती देखैयौ? बुझ आँय? बहु छी अहाँके तऽ देखाबे ने कथी के पड़त। बहु? हम तोरा बहु ने स्वीकार केने छियौ। केना नहि नाइन केने गो के छियै? भुटिया मौगी के हम बहु बनेबै गै? हाँ। देखी तऽ केतने टा छी। उ ना अपन ई एतने बराबर छी, ऐसे हाँ, कुछो होय वाला है? कुछो छी, लेकिन अहाँके कनिया छी, से बुझलियै बात ने? रे, हमर बाप माय जबरदस्ती तोरा से बियाह केलको, गर्दन में ढोल बांधि देलको। हाँ। हम तोरा नहीं रखबौ। माय बाप के ना कहियौ। माय बाप के नहीं हमरा कही, कथी सुनै हैं? छी एते जे लऽ के बैठल या चुपचाप? तऽ सर कुटुम के बुझी जे तऽ राखि लेलियो से बुझै छी जे तोरा हन भुट्टी खुट्टी के हम रखतियो गै? हैं? हैं? आ तोहर बाप माय कते तेज जे कुर्सी पर चढ़ा के, टेबुल पर चढ़ा के तब जयमाला करितो। हाँ, तऽ वएह- अंधेरा में लाइट के बत्ती काटि कऽ। आ तऽ हैं? की वएह कुर्सी आ टेबुल के कुर्सी, जान गेलै, टेबुल। तिलक लऽ के जे केना माय बाप से भुट्टी कहियौ ने। के हम ले ले रुपया जे लेलको सेकरा कहीं रखतो। रुपैआ बुढ़वा बुढ़िया लेलको रुपया तऽ ओकरा कहीं बुढ़वा बुढ़िया लेतो। अहाँके खरीद के रखने छी। खरीद के कथी रखने छियै छी। यहाँ? एक अथी को कोनो कथी? काम काज एकरा से नहि होइ है के नहि कुर्सी पर चढ़ाबे पड़े है, पलंग पर गोदी में उठा के बैठाबे हाँ, पड़े है, सब कुछ हर करे चीज पर। पड़त, अहाँके सब कुछ करे पड़त। सब कुछ करे अपने पड़े। खरीद के मसाला रखने पीसै है तऽ लोढ़ी लऽ के पीसते पीसते गुड़ैक जाइ है, भात पसाबै जाइ तऽ तसला लऽ के लोढ़ि जाइ है, तरकारी जे है भुजला तऽ छोलनी लऽ के गुड़ैक जाइ है। कोनो काम काज तोरा से नहि कयल होइ हो कोन, आ तब कहै छी हमर सैं छै आ तू हमर बहू छै। हम तऽ ओ झाड़ू लगा दै छियै सास हाँ, के हाँ। बदला से सास के हमरा नहि देखलियै, सही बात। बुझलियै ने? नहि तऽ हम हमे पलंग पर मरै सुतल छी। रहबै। तोरा आरके के एते बजै छी अंगना? आ के खीरे बाजै तऽ ई कैला हमर टोका दै छौ पीछे से गे? ई भुट्टी घर तर वाली हमरा छै घर में ढोल तऽ बांधि देला। ने। कथी के घर वाली है को? हैं? बियाह कए के लाबलियौ तकर घर। बियाह कऽ के लाबै। टोला मोहल्ला के लोक सब कतौ मेला ठेला में जाइ छी घुमे ला बाजार हाट में तऽ कहै कि अरे मंगला के हो, तोर बेटी हो, तोर भतीजी हो, हाँ, सब दूसरे तऽ हंसैत रहैया। भतीजिये छियै, की बात? दुसैत बच्चा हंसैत नहीं तऽ लगा एक रति गो नैन गो के। मतलब बियाह करे गेल तखन सबके पूछ के गेल रहा। पूछ के गेल रहे। अरे एकरा की अइया नहि छै? दगली कुटनी कलके हमर मियाँ घर मियाँ गर्दन में फांस लागल के। कोन बेजा छै रे? कथी छै एकरा? कथी छै? देखी तऽ कथी पूछे। कथी की नहि छै? एक रति गो कथी? देखियौ, देखै ए, छियै मुँह नहि केना झाँपले करै छै। छै? ओ लड़ै नहि छै, ओकरा आँखि नहि छै, मुँह नहि छै, कान नहि छै। नैन गो के है कना आँख मुँह लऽ के कथी करबै एकरा? धो धो के चटबै। हमरा बराबरी के रहते ने एते टा तब नीक रहते। ई एतने टा देखी तऽ एना कऽ के बैठे पड़े है, कोनो चीज ला झुके पड़े है। बैठ के रह चाहे सुत के रह, उठ के रह, हमरा ऐसे मतलब नहीं छै। हमरा तोरा से नहीं मतलब, तोरा बहू नहीं बनेबो। हाँ, हाँ, हम तोरा बहू के केना दर्जा नहि नहीं बहू देबो। बने? हम बहू बनि रे, के नहीं देबो छियै बहू के घरमे। दर्जा। अरे बहू कहाँ बनि के एकरा? छियै घरमे। आब तऽ बहू बनि गेल छौ तऽ आब कथी? तऽ बहू नाम के लिए बनल है, काम के लिए न। किया? मांग में सिंदूर भरि देला, मंगलसूत्र पहना देला तऽ बहू भऽ गेलै। किया? आँय? काकी। हाँ, की भेलो? की? हाँ। बेटा के बियाह कैल हो आ हमरा गुनो मुनो नहीं देल हो, ने एगो मिठाई देल हो। की कहब दाइगी, बियाह केलिए है आ ओते धूमधाम रहे। हाँ, आ ओते नहीं लोग के दिया सकलिए की एले तऽ मूल पर सामान देलकै। बेटा के बियाह केलिए सोना चांदी घर तक भरि गेलो। हाँ, 10 से लाख तऽ टको काकी। देलकै। हाँ, से तऽ बौआ के घर में सोना के चेन्हो देलकै। आ घर में तऽ अटै नहि छै हमरा सामान। हाँ, ठीके कहै छौ काकी, से तऽ पूरा गाँव में चर्चा छौ। हाँ। जे बाप रे बाप लादि पादि कऽ हमरा देलकौ। बेटा बरबर पूरा गाँव में ककरो नहि देलकै। किया नहि देतौ? आँय, तोरा कोनो बेटा के बियाह होइ छल? तोरा बेटा के तऽ घेघ लटकल रहल। हाँ। तोहर बेटा तऽ नांगर लूल रह, अनहर कन्हर रह, कन्हा बतार रह। सबटा के तें डाहे दुआरे। होइ छै। डाह कथी हैत हमरा? ए? जे उचित छौ से कहबे करब। आँय हे, उ जे हेक रत्ती औनी बनी से कऽ देलहो ना बेटा के बियाह। आँय, बेटा के सकल सूरत देखै छौ जे कतऽ तोहर बेटा हट्टा अच्छा कट्ठा छै उठऽ हमरा पता। बेटा छोट छै, हमर पुतोह आ दिक लगै छै तोरे यार। आ किया नहि लगतै? देखो काकी, जे अनुचित होइ छै से अनुचित होइ छै। 10 गो समाजके जे खराब रहै छै नजरमे, ओ लोक कहबे करै छै। भले तू गारि दे आ मोन दे, ओहिसँ हमरा कोनो फरक नहि छै पड़ैवला, लेकिन तू बेटाके जे कहो गर्दन छोपि हम लेलही। बड नीक केलियै जो। बड नीक की कयलहुँ? कहलकै जा ओएह आन और डाह भए गेलौ हमरा बेटा के, भेलै डाह भए गेलौ। भूखो लागि गेल, जाइ छी खाना खा लेब। माय ये माय, ला खाना ला, भूख से हालत खराब है, पेट में जेना बुझा चूहा दौड़ै है, ला खाना। भूख लागि गेल। बुझी बजलियै माय के दाइ चली रही। आँय? कहे तऽ माय छै ने तऽ के एतै? एतै तोरा के कहलको आवे पड़ोसी एतै तोरा के कहलको आवे ला? हम तोरा हाथ के खाना पीना नहीं खेबो। हमरा माय देते निकाल के तब खेबै। माय कतऽ तऽ गेलै? नहि खायब तऽ नहि खाउ ने, ओहि लए हमरा कोन गम छै? नहि खाउ। कोन गम छै? बाप रे नहि खायब बाप। तऽ ओहि लए हमरा की छै? कुछो नहि जाइ छै हमरा। मैं कतऽ या नहि, हम की जाने गेली? तोरा हम बजबे गेलियो तऽ तू एलही? आ तऽ बजबे गेलियो तू एलही? तेवर तऽ निकालि के निकलि के बजबा एलही। गेली, केना ने बजेबै? की करे? बजैया नहि बजैया? केहन हमरा कपार में तू बथायल छ? केहन बथायल छ रे? औनी बोनी केहन केहन कपार में बथायल छ? हमरा मारो तऽ फेर कथी करी? तोरा आरती उतारियो, धूप अगरबत्ती देखैबे? आरती ने देखाते तऽ कथी? धूप अगरबत्ती ने तऽ कथी? पलंग पर तोरा खाना बना के माथा पर खिलेबा। बोझ हमरा बनल, माथा के टेंशन बनल। मर नहि जाहो, जहर मोर खा के मर किया जाओ। तो कोनो कुकुरम खोजली हां जे हम मर जाब? कुकुरुम के निहन कुकुरुमा से बढ़ के तू केला, तू हमरा कपार में बथेला। तू केना तू अपने हाथ के बौना खोज के करी त सिया त नीक रहितो। तऽ कहिया ने केले? ई पचहत्ता से क के तू छले बदल करता फट करै छै। छला बाजा फसल छला, कोरी फुट गेल छला। आ की की भेल? की भेल? धुआ नै बेर में उछाल के लेली कल बोरा। जे लेलको है लेलको, हम जो ओकरा लेगन, जो ओकरा लेगन, ओकरा त लेगन। जे लेलको तकरा त लेगन, हम नै त लेले रुपैया। मजकुआ छै जे हम ओकरा मजकुआ छियै। रताव नै। जे लेलको रुपैया गिनलक छूट लगा के तकरा कही। रुपैआ ककरा ले लेलियै? केकरा ले? हमरा ले, हमरा ले। आँय? हमरा ले। ऊपर लऽ कऽ जेबै रुपैआ हम? आँय, ऊपर लऽ कऽ जेबै? बाप रे बाप, लोक सब हमरा चले ए। नै दैया। रुपैआ जकरा लग छै ने गाम में तकरा प्रतिष्ठा भेटै छै। हाँ, सही बात कहला। ई तऽ घर के चीज छै, घर में रहतै। जब रुपैया के इज्जत लोग समझती के ना त सब रुपैया कमैते, बुझला? भरुओ रुपैया आ तऽ कमाइ छै। कमाइ छै ने सब, आँय? रुपैये के लेल। कहै नहि आ है से। कथी कमी छै जे जखन अबै छौ तखन ओकरा हमरा नहीं चाहिए, हमरा यौनी बोनी उंगली बोनी नहीं चाहिए। हमरा 5 हाथ के लंबा बराबरी लड़की चाहिए। हम एकरा नहीं रखबै। हां तऽ क के ले आउ। नहीं रखबै। ए। हाँ, करबै करबै, दोसर बियाह करबै। तोरा हम नहीं रखबो। कथी लगलो सर? एक तऽ छोट आदमी ओकरा से लगल रहै छी। ई हमरा से लगल रहे से बड़ नीक। हाँ, कुछो नहि केले माय, अहाँ के हाथ पर लगा रे तोरा मन में छौ छोट। हम एकरा नहीं रखबै त नहीं रखबै। सौंसे गाम के पुतोह सब बुझि से चढ़ल। हाँ, सही बात कहली। में भुट्टी के घुट्टी में बुझ तब ने हमरा कहै छै उल्टा सीधा बात पड़ै छै। नहीं त एक रति को जो त हमरा उल्टा सीधा बात बजतै। रे छौड़ा। शुक्र करी जे तू दुनू दान दहेज लेने छी ते तो बर्दाश्त करै छै तकरा। रे जौं जौं समय बढ़तै ने ई हमरा मारो पीटो बार ना मार भाभी। हम नहीं बोलिए। अच्छा, एकटा बात कह दऽ मंगला, हम नहि करतियै तकर बियाह हेतियै कि नहि हेतियै? अपना साइज के न होइते गे। हैं? अपना बराबर न करतै ने। कोई जरूरी छै? जरूरिये छै। साइज का मिलतै। भगवान गढ़ने छै छोट छोट पातर रहते चलते, मोट रहते चलते, लेकिन ई हमरा नहीं चलतो, नहीं चलतो। हमरा माथा खराब भऽ गेलो। एकरा देखै छौ त हमरा सन के मन करे कपार फैल। ए रे, ए देखी, ए देखी, ए। फैल त कपार हम फड़ लेबो कपार हम। एने सुन, आब तऽ कपार में जानि कऽ लिखा गेल, तोरा लिखल रहै। नहीं त मेटा देबै हम। ए, म भगवान लिख देलकै से रे मेटा बौआ रे, नीक नीक बात कहबी, नीक नीक खाइ लए देबी। ओते टेंशन नहि ले। हँ तऽ अपने कनि कनि हो नमहर भऽ जेतै। दै ले, ओकर बाप कम देने छै हाँ, तऽ तू हमरा। नमहर करैत रह, लेकिन हम एकरा नहीं रखबै। रे तू सब रख। रे बौआ रे। की करियै? देख। कुछो न चाहै छी। हमर जतेक सामान छै ना, हमरा आपस कऽ दिया। हम अपन माय के लऽ कऽ थाना कनिया पर तहु जेबै। औगताइ कतऽ जेबह? हाँ, थाना पर जेबै, कथी करबै? औगताइ हमरा तऽ थाना? हाँ तऽ आर की? जखनी जब थाना भेल सब परिवार में लग जेतै हमरा फाना। हाँ तब उएह करबे करै छै बेटा के। ओना नहि कर, जेना बेटा कर छै तेना तहूँ करबह तब नहि ने हेतै। धीरे धीरे ओ चाहतै। ओ कहियो नहि चाहतै, नहि चाहलक नहि चाहतै। सब दिन हमर कुचल खाइते रहू घरमे। कथी छियै यहाँ? बाप रे आँय? बाप। कथी गरीब घर के बेटी आयल छियै घरमे जे सब कुछ कहियो के दै छियै खाय लए? है, तोहर माय बाप केहन छला है जे कथी छलै? जे रुपैआ दऽ कऽ तोरा जे है से गर्दन में तऽ ओहि फंस दिनमे कथी छलै भेल? ओहि दिनमे कथी कथी छलै? हम नहि छलै? बियाह करब। बात के पैसा आर के बढ़ा रहल। सब सामान के लोक लोभ ककरा नहि होइ छै? आर ककरो बाजऽ घर नहि दै देखतियै छै। लेकिन एहन घर नहि देखतियै रहए। एहन लड़का कहै छी कहै छै घर में खाय के कने औकात नरम भऽ कऽ रहतै तऽ एगो खाय के कते औकात करबै नहि छै हमरा। औकात नहि छै, लेकिन हमरा एतेक के केने छै औकात सब दिन नहि को। छै। वाह, छोट खिखीर के मोट नांगरि बुद्धि से चढ़ि गेलै। ई बुद्धि से नहि बढ़लै। कहै छै थाना चलि जेबौ। हाँ। जो थाना चलि गेलौ बुझलिही तऽ सब आदमी जेलमे छै चक्की पिसबै। बुझै छै कते बुद्धे से चढ़ि गेलै आ बढ़ै लए बिसरि गेलै। हमरा बेटा के कपार पर मोटा भए बुढ़िया ने तही ने कहै छलियै कि जे बेसी रुपैआ देतै तऽ ताहि देखो ने लड़की बात केहन बजै छै। ओहो सास कए कऽ रहै तब ने। आँय, बापके तऽ देलकै, कोइ नहि पूछै छलै। एतना टा रहै बाजार गिरही, हमरा बेटाके कपारमे साटि देलकै। साटि देलकै। आ तोरो तऽ पैसेके लोभ रह। हे ई दै छौ, हे उ दै छौ। हमरो मन भए गेलै छत्तीसा बत्तीसा खब कर, जे मन छै से कर। जे मन होइ छै से कर।